आओर अखन हम तऽ पहिले जिम जायब, ओकर बाद जायब एकटा फोन खरीदै लए। अहिना जेबै आइ। बहुत आदमी जिममे पुछबो केला जे अहिना जेबै? हम कहलियै हँ, अहिना जेबै। या कते अहाँके डमी तमी आबि गेलै आले बले, मोटो जी, पतलो जी, रियलमी, वीवो, हैया हॉट शॉट कथी। आब एही पर जीवन चलतै। छोटकी मोबाइल एहिसँ कारबार चलबैके छै, बड़का नहि, एहिसँ काज चलबै। आउ आउ आउ। हैया 18 का फोटो है ना? 2018 के फोटो देखियो। हैया 2018 के फोटो देखियो। गैलेक्सी एफ 17, पता नहीं कोन छी, कोन छी। ए 17 सस्ते सुविधा देखा, बेसी महग वाला नहि, लेकिन कोनो कोनो काज हमरा नहि होइए, ताहि दुआरे चाही। डम्मी छै ई वाला के। दुनू एके फोन छै। दूटा डिब्बा किया देलियै? रैम छै खाली अलग अलग एक। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम तऽ पहिले जिम जायब, ओकर बाद जायब एकटा फोन खरीदै लए, कोनो नॉर्मल सन फोन, कियाकि हम हर काज आईफोनमे नहि कऽ पबै छी। आओर संजोगवश हमर घरमे आईफोन एटा बचल छै, आब कहि सकै छियै खाली आईफोने टा बचल छै। तऽ बहुत सारा एप्लीकेशन होइ छै, बहुत सारा काज होइ छै, जकरा अहाँ नहि कऽ सकै छी मतलब आईफोन पर एखनो। ओ वीडियो लए, फोटो लए बढ़िआँ छै, व्लॉगिंग लए तऽ परफेक्ट छै, लेकिन तऽ एकटा सोचलहुँ जे एकटा सस्ता, सुविधा, टिकाउ एंड्रॉयड फोन लऽ लेल जाय। तऽ चलू, पहिले वर्कआउट करबै। देह दशा पर ध्यान दऽ रहल छियै कि बीचमे खराब भऽ गेल रहै। ओकर बाद फेर अहाँ सबके लऽ चलब फोन खरीदै लए। साँझ भऽ गेल छै, तऽ साँझके वर्कआउट धाँइ धाँइ निपटेबै, ओकर बाद जेबै। साँझ ऑलरेडी भऽ चुकल छै। वर्कआउट आब ऑलमोस्ट खतम होइवला है, एकर बाद जेबै मोबाइल लाबै लए। भऽ गेलै आब वर्कआउट खतम आओर जा रहल छी फोन लाबै लए। चलल जाय। अहिना जेबै, कियाकि बगलेमे लैके छै। अहिना जेबै आइ। बहुत आदमी जिममे पुछबो केला जे अहिना जेबै? हम कहलियै हँ, अहिना जेबै। कोनो बेजाय लगै छियै अहिना? ले, केहन लगै छै यौ भाइ? ठीक लगै छै ने? पैसा कमा रहे हैं। अब तो बिछा के आते हैं पैसा। आब हम एकटा राखऽ चाहै छी लऽ कऽ। हमरा बहुत बढ़िया आईफोन बुझा रहल है। बस संभाल पे। एकटा फोन अहाँके हम रखबे करू, वो हम कर देंगे आपको, उसके लिए चिंता नहीं करे वाले। छोटका वाला। हिनका लगेलियै यऽ फोन लै लए एहि दुआरे ई नया दुकान खुलला और जे रहिकामे है से परिचिते है। पहिले हमसब वर्कआउट संगे करै छलहुँ हेँ, 2017, 18, 19, 3 साल। 3 साल। ओकर बाद आइ हिनका लग हम बहुत हेवी मोबाइल लेबै एलहुँ हेँ। हेवी मोबाइल है नोकिया क्लासिक 105 क्लासिक। ई मोबाइलके मतलब हम इएह मोबाइल आब राखब, कियाकि हम देखलियै जे बढ़िआँ मोबाइल राखै छी तऽ लोकसब कहैए जे बड़ी हेवी मोबाइल रखने छी, ई रखने छी, ओ रखने छी, होइए ने? आब ई, आब एही पर जीवन चलतै। छोटकी मोबाइल एहिसँ कारबार चलबैके छै। काज एहो सस्ता सुविधा देखै छियै केना होइ छै। एखन काज चलतै। सब बात सब कहाँ बिजी है। आओ आओ आओ। हैया 18 का फोटो है ना? 2018 के फोटो देखियो। हैया 2018 के फोटो बादशाह भाई हैं। अरे तोरी, कतना ज्यादा फोटो जोगा के रखने छी। बहुते। हैया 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 2018 के फोटो देखियो। बस। आब आब अहाँके इहो नहि चिन्हेता आ हम तऽ एकदमे नहि चिन्हायब, हम तऽ पूरा बदलि गेलियै। बहुत पतले पतले थे हम लोग, है ना? एहि दुआरे आब एखन अहाँके आब देखियौ तऽ की लैके छै, नहि लैके छै, बनल रहू वीडियोमे। आब देखियौ कते नीक लागै छै। एहिमे फोटो बढ़िआँ छै। साइड पोजमे फोटो लेबै, देखै छियै, एकदम लागै छै जे हँ, फोटो छै। चलो, तो हाथे में क्या हो जाएगा तो क्या? हाथेमे ने एना केना हो, गप करबै देबै, देखबो नहि करतै, झपा जेतै। ई फोन एकटा लैके छै। एकटा। देखियौ देखियौ, हैया कते अहाँके डमी तमी आबि गेलै आले बले, मोटो जी, पतलो जी, रियलमी, वीवो, हैया हॉट शॉट कथी छै, हॉट 60 आई, अले बले मोबाइल के डमियो के फोड़ि देने छै। देखै छियै फोन। नहीं। कोई अच्छा दिखाई। ये 15 टी कर दे, ये वाला डिस्प्ले फिंगर, 23,000 का। 15 टी आ सैमसंग वाला कतऽ गेलै? ओ लेबऽ ने। हैया छै गैलेक्सी, हैया दुनू। दो दो दो। ए, लाबऽ सैमसंग, हम बच्चा से यूज करै छलियै। देखियौ। F17 A17 दुनूमे चलते अपन मारामारी, कौन सक्सेस करते कौन नहीं करते। ई फोन क्या करना है अब, यही फोन लेके मार्केट में चलना है, यही फोन से काम होगा। देखिए अब इसमें हाथ में हाथ में HMD लिखा गेलै। हाँ, दोनों क्या कहै छै? पहिले हाथ में हाथ मिलबै छलै, महा बर्बाद भऽ गेलै देश। देखियौ हैया ई ऑटोमेटिक इंग्लिश हिंदी इंग्लिश कऽ लै छी। ओके, बहुत ही इज्जतदार खानदान लिए है, बहुत ही इज्जतदार खानदान लिए है ये, ठीक है हमारे बहुत प्रणव ई भैया। फोन शुरू में जहन हम सब अहाँके तऽ हम नहि, पापा सब 2006-7 में सिम राखने, इएह फोन चलै छलै 11 10 आ 1100। 11 10 11। 2006-7 में हमरा लग मोबाइल आयल 2011 में। 2011 से हम नंबर यूज करै छी। ई फोन का हल्का में नहीं लीजिए, बहुत भारी फोन है, उठ नहीं रहा है। बहुत ही इज्जतदार खानदान है। हाँ जा, सीधा सीधा नहीं क्या छै ने हे उल्टा लग। ए तऽ आब अहाँ सब कमेंट में बतायब जे हमर ई नया फोन नोकिया के करोड़ों के फोन केहन लागल अहाँ सबके। आब हम इएह फोन कैरी करब। और मजाक से हटा कऽ हमरा काफी ई हैंडी लागल, इजी टू हैंडल। ई बाकी फोन सब पैघ पैघ भारी भारी भऽ गेलै। आब हम इएह कैरी करबै। तऽ मोबाइल अहाँ अगर हाथ तरमे राखि कऽ गप करबै तऽ लोक देखबो नहि करत, से वला फोन छै। सस्ते सुविधा देखाय, बेसी महग वला नहि, लेकिन कोनो कोनो काज हमरा नहि होइए, ताहि दुआरे चाही। तऽ काज करै लए हमरा हाथमे मोबाइले, घरो पर मोबाइल पड़ल अछि। कोन्दन कोन्दन छै सब ये। सीते राखी नया। सही, हम नया निकलले ने, वाह, नीक बात कहलहुँ हेँ। डम्मी दो इनको। ई हल्दी वाला है यौ, हल्दी कलर, मेहंदी कलर है, डम्मी छै ई वाला के। दुनू एके फोन छै। तऽ दूटा डिब्बा खिया देलियै। रैम छै खाली अलग अलग। एकर हेतै छओ रैम सए रोम सब देखबऽ लगलहुँ। गैलेक्सी F17, पता नहि कोन छी, कोन छी। A17, 17 17 34 लिखी। ई फुटला आईफोन से डमी फूटि गेलै। डमियो के फोड़ि देलियै। ई आईफोन के कॉपी कऽ देलकै ओप्पो रेनो। जी। बैटरी 76% चार्ज सबके। वाईफाई 76 चार्ज। कनेक्ट। सबके 76 छै रे भाई। एकर से कथी करते एकर एकर? ई सब अहाँके ये बेसी ताम झाम नहि करै छै, सस्ते सुविधा बताउ। 19,500 रुपए के छै। आ ई? एकटा 20,000 रुपए के छै, देखै ने। ये 8 128। हाँ, ई भी 8 128 छै। ये भी 8 128। ई भी 8 128 छै, लेकिन देखा पड़तै। ई सब दिमाग में नहीं छै कि एकर केहन रेट। एकर से रेट देखियौ ने तऽ अहाँ तऽ एना जकर बेसी प्रिंट छै तकर रेट कम कहै छियै, जकर कम छै ओकरा बेसी कहै छियै। सैमसंग वाला यहाँ आदमी बौआ, मोटो जी पतलो जी सेहो खूब चलै छै एखन। चलै छै ने, अभी थोड़ा सा दिक्कत आवे, कंप्लेन आवे, एक एकटा ब्लास्ट भऽ गेलै। ओ, ताहि दुआरे। हाँ, टेंशन हो गेलै। मेट्रोला जी 96 एकटा ब्लास्ट भऽ गेलै एकटा आदमीके। ब्लास्ट करैवला तऽ नहिए दियौ। मोबाइल तोबाइल अहाँके हम लेलहुँ नहि लेलहुँ, मतलब एकटा लेलहुँ हेँ। आब आगाँ ली नहि ली से बादक गप छै, हमर घर पर की अथी कहै छै, मतलब की मोन बनैए से वला बात। बाकी ऑल द बेस्ट। आ दुकान अहाँ खोलि लेलहुँ हेँ इंसाफ चौक पर। साफ चौक। एक नंबर। आ एकटा टीवी फ्रिज के काम बढ़ल। TV fridge के काज शुरू केलहुँ हेँ। ई तऽ बढ़ा तऽ देलियै काज आ रेट दऽ रहल छी ने टाइट। हाँ, टाइट आ नहीं। हम अहाँ सबके क्लियर बतबै छी, कोनो प्रमोशनल वीडियो नहि अइ ई। हमर जेन्यून में हिनकासँ बहुत दिनसँ दोस्ती अइ आओर हमर जे दोस्ती रहल है शुरूसँ बतबै छी। हमरा घंटा फर्क नहि पड़ैए अहाँ कोन जाति छी, कोन बिरादर छी। हमरा हिनका संगे भाईचारा भाईचारा। 5-7 सालसँ बढ़िआँसँ अइ। 7 साल खूब घुमै फिरै छलहुँ हेँ संगे, बौआइ छलहुँ हेँ, छिछियाइ छलहुँ हेँ, सबठाम जाइ छलहुँ हेँ। आब इहो अपन काजमे व्यस्त भऽ गेला, हमहूँ अपन काजमे व्यस्त हो, ताहि दुआरे काफी दिन पर भेंट भेल हूँ। बाकी आपको तो ऐसे ही लोग यहाँ के बहुत प्यार करते हैं और ऐसे ही प्यार देंगे। बस, बस। उम्मीद करेंगे आपका व्यवहार हमेशा से अच्छा रहे। यस यस, बस लोगों की दुआ चाहिए और आपका सपोर्ट चाहिए। हिनकर नाम किछो और छै, लेकिन मशहूर भऽ गेल है बादशाह नाम। बादशाह। ई ई नाम के मशहूर हमही सब करना है शुरू में, बादशाह भाई, बादशाह भाई, तऽ बादशाह भाई भऽ गेल। महग महग फोन किनै छी तऽ अनबॉक्सिंग वीडियो बनबै छियै, एकरो अनबॉक्सिंग वीडियो बनेबै हम। भैया देखियौ अहाँ सब, भैया और अनबॉक्सिंग। चलू, बैटरी हम हैया खोलि देने रहियै पहिले तऽ। आब तऽ मोबाइल सबमे बैटरी खुजबो नहि करै छै, एहिमे खुजै छै। जा, ऑन नहि भऽ रहल है, दाबै छै, रुकियौ। हाँ, ऑन भऽ गेल। आओर एक से एक महगा मोबाइल। हमर जे वीडियो शूट भऽ रहल है, ई फोन मतलब 2.5 लाखके आसपास छै, आओर तकर बावजूदो ओकर चार्जर नहि हमरा देने रहए सङ्गे। ई 1200 के चीजमे चार्जर दऽ रहल छै। सोचि सकै छियै कते लूटै छै। बढ़िआँ बढ़िआँ फोन अहाँके चार्जर नहि देत, मतलब नीक नीक कम्पनी, पैघ पैघ फोन 25 अल्ट्रा, 26 नहि देत, आईफोन 15, 16, 17, 13, 14 कोनो नहि देत। ई सब कोइ चार्जर नहि देता, जेकि सबटा महँगा मोबाइल छै। ई मात्र 1200 रुपैआके मोबाइल, चार्जर नहि। विश्वास होइए अहाँ सबके? होइते हैत विश्वास, किया नहि हमरा पर देखै छी। अच्छा हँ, देखियौ, 1200मे एते बढ़िआँ चीज, बेस्ट फोन कहि सकै छी एकरा, एहिसँ बढ़िआँ मोबाइले नहि हेतै। चलू आब अगिला ब्लॉग देखब। बाय। कमेंटमे बताउ फोन केहन लागल आओर हमर ई डिसीजन केहन लागल जे आब हम ई मोबाइल राखब।